जाइ छी। आब आबि गेल छियै, कह जाइ छियै मम्मी चलते घर। ओते दिन कतौ नहिरा रहलियै, हटिया गेल छलियै अपन पथरा लैये कऽ। लोक कथी कहते गे? ओ कथी कहते? कोइ काम काज करै हेतै। कतऽ गेलियै हे? ई सीका छी। जा पहुना, गोर लागै छी, गोर। खुश रहू, खुश रहू। आइ अचानक केना चलि एलियै? खबरो नहि केलियै, फोनो नहि केलियै। नहि तऽ हम कहलियै कथी कोन तरुआ बघरुआ करब अहाँ? आ पुरान हम भऽ गेली ने। पुरान भऽ गेली तऽ पहुना तऽ पहुने ने हेतै। से तऽ होतै, ओहि दुआरे अपना जानि कऽ गेल छलियै हटिया पर साग बेचऽ ला, तऽ ओन्नी से अबिती कालमे कहलियै जे कनिका जाइ छियै, भेंट कऽ लै छियै साली। बैसू ने, बैसू के। ने, बैसू। आ कतऽ गेलै मौगी? कतऽ गेलै? सुनू ने, मौगी तौगी छोड़ू ने, बैसू, हम पानी लेने अबै छी ने। बैसू एतऽ, बैसू, हम पानी लेने अबै छी। बैठू ने। कथी पानी ले? पानी पिए कऽ एलियै। बैठू ने, बैठू। अहू ना पहुना। कतऽ गेलै या? कतऽ गेलै अहाँके बहिन? कतऽ दीदी। गेल? हँ दीदी कतऽ दीदी गेल? गेल फिल्म देखेला। फिल्म देख अक्षय कुमार के फिल्म लागल है, देखे गेल। गे दैया गे, कतौ नहि ओकरा नीमन रहै गे। ओहूठाम नहिना जाइ छलैया। आ एतऽ 4 दिन ला पठौलियै नहिरा तऽ ओहो उड़ि मारलकै। देखियौ तऽ, कखनो शान्त भऽ कऽ नहि रहै अहाँके दीदी। कथी भऽ गेलै तऽ? 5 मिनट ला कतौ बेचऽ जाउ हाट बाजार तऽ उड़ि मारै है, कतौ से कतौ धऽ कऽ उड़ान मारै है। उ तऽ ओहने है, कुमारे से ओहने है, तऽ कथी आ करबै? कहुना हमरा सबके नहि मन करैया कि लोग घर परिवार के देख कऽ काम केलक, ओ नहि बढ़िया। अहाँ कते नीमन छी आ अहाँके दीदी एक नंबर के हर संघरी है। उ कुमारे से ओने ओना ओकरा हमरा पर झगड़ा होइ छल एही बात से। हाँ, चल अहाँ जाइ देखियौ छलै घूमे उमे ला। आ बड्ड मानै छियै हम गे दैया गे। हटिया जे जाइ छियै तऽ सनेस एते एते मुरही कचरी आनि दै छी। ककरा लागी है? वही दीदी ला। आ हमरा लागी नहि? वही लागी है। अखनी कहलियै कऽ देखियौ, सब दिना सनेस आनि दै छियै। अहाँके दीदी नीमन नहि। ओहिसँ बढ़िआँ अहाँसँ बियाह हमरा भेल रहितै तऽ हम अहाँके रानी बना कऽ रखती। वाह, सही में केहन कहै बात छी। करै छी। देखियौ, अखन तो यहाँ हमरा से बियाह कऽ लू, अहाँ दीदी के लगले हम तलाक दऽ देबै, छोड़ि देबै। बे, मजाक केना करै छी अहाँ? बड़ मजाक करै छी। बा पहुना गै। कहू, एतना मजाक केल के तो। देखू, अहाँ नैने टा के रही तखने जे पसन्द नहि भेलै ने तऽ हमरा कहलकै जे के पसन्द हुआ? तऽ छोटे टा के रही तऽ हम कहलियै दूर तोरी के, हमरा तऽ तखने अहाँ पसीन रही, लेकिन अहाँके दीदी कुमारे रहै तऽ कहलकै ओकरा से कऽ ले, तऽ कऽ लेलियै। से सौतीन बात नहि बुझै है, एक नम्बरके भैखौकी है। अहाँ कते नीमन छी, अहाँ ऊँच नीच जेठ छोट के लिहाज रखै छी। आ हाँ, देखियौ से ने तऽ केस जे अहाँ ई कलर के केने जे छी, हमरा बड़े पसन्द। हरियर कलर। हाँ, यहाँ हाँ। दीदी के कहलियै जे हरियर सुगा पंखी कलर कऽ ले तऽ बालू हमरा संगे लड़ाइ कऽ लेलकै। कहले? ओहिना जे बालू नहि करब। ओकरा करे के बे पसंद है। हाँ, आ अहाँ जे हमरा जरे बियाह कऽ लेब तऽ अहाँके एहि साइडसँ ललका वाला लगा देब, पियरका लगा देब आ चकमक चकमक लागब। बा, हमरा अपने घर वाला है, ठीक है तो। अहाँके घर वाला के देखै छियै, ईंटा भट्ठा नहि काम करै है। तो कथी भऽ गेलै? कथी भऽ गेलै ये? अपन खेती पाती से नीमन नहि भेलै, ईंटा भट्ठा में काम करे। आ कहूँ जे मुड़ी पर से एगो ईंटा गुरकि गेलै तऽ गोर तऽ थुरा जेतै बंघा बेटा के। तऽ थुरा जेतै तऽ फेनो ठीक भऽ जेतै। ठीक नहि होतै। सुनू ने, अहाँ जे है से बाबूके कहिबा नहि होत तऽ भागिए जाउ। दुनू गोरा जे बियाह दान कऽ लेब ने तऽ कोनो चीजके त्रुटि नहि। यदि दैया जतेक श्रृंगार पेटार कर, जतेक शौक श्रृंगार कर, हमसब धन नहि जमा करै छी। सच्चो? साचो। ओते सुख दै छी दीदी के अहाँ? गदिया के बड्ड सुख हे। एते तक के आंगी सिया देने छलियै बाला चमकी वाला कपड़ा। हाँ, से देखने छली ललका कलर के। हाँ, ललका कलर के छलियै। एगो हरियरका है, ओहिमे एते के पीरा पाढ़ि लागल है, एते के गला। पाइपिंग, पाइपिंग। पाइपिंग वाला। हाँ। हाँ, देखने छलियै। हमरा देखियौ, हमरा शौक श्रृंगार में बड़े रहै छै। आब हम काज राज करऽ वाला भऽ गेली तऽ अपनो केश बढ़िआँ से नहि बान्हि सकै छियै, तही दुआरे। तऽ दीदी के समझैयौ ने, मान जेतै ना। दीदी के समझाबै छै, एक नंबर के भैखो की नहि बुझै है बात। आरो सारी कॉपी से चलि एलै। इधर दीदियो के पटबै है आ छोटकियो के पटबै। कतऽ से चलि एलै? आइ अबै दै छी बाबू के, तब कहबै। बुझलियै? हाँ, आ हमरा से जे बियाह करब तऽ कोनो चीज के दुख नहि। हम तऽ सबे कुछो दै छियै। बढ़िया बढ़िया ओढ़नी, सितारा वाला ओढ़नी सुन। सितारा वाला? हाँ। कोन कलर के? ललका? नहीं, यस कथी कहे, पिंक कलर नहीं हुई है। हाँ के तो हमरा कते हमरा निमन पिंक लागे। कलर के मीना ये गया साड़ी देखो तकल ना, ये। पिंक कलर। हाँ, बड़े चिकन देख दे। हाँ। कोर पार कते घर निमन है। वाला किन देने है। एकरा खोल के फेंक। कैला? हम ऐसा नीमन कीन देब, एते के कढ़ाई रहते पूरा ठेहुना तोरी। हाँ। कढ़ाई वाला साड़ी। आ ई औंठी सब जे पेहने छियै से केला टला के कैला पेहने छी। तऽ ई है तऽ कथी करू? हमरा जरे बियाह करब ना तऽ हम अहाँके सोना के बना देब, ओहिमे मीना लगा लगा के ततेक चिकन बना देब किछु पूरा मीना कुमारी बना देब ना। ए अहाँ हमरा बड़े पसीन छी, अहाँ बड नीमन छी। अहाँ जरे बियाह जे होतै ना तऽ राज लागि जतै हमरा, अहूँके सुख भी। हाँ ई सब तऽ बैसलै, लेकिन तेहन एकोटा ढंगर नहि। देखियौ तऽ मनुख जकाँ टांग भेलै, एको मुड़ै छियै। अजीब अजीब छै हौ बाबा, अजीब सिस्टम। बाबू आउ। मैं कथी भेलै रो? पहुना ने। कोन पहुना रो? मोगिया बा। मोगिया लडुआ में मान? हाँ। हाँ। छोटकी दीदी के से पटियाबे है। बता चचा कहीं के पटियाबे है, पटियाबे है। देख नहीं विश्वास हुआ तोरा। अरे नहीं बुझै छी तू बात की छै। देखी अब पहुना छी आ साइ छी तऽ कनि मजाक करैत होते ओहने होइ छै। देख तोरा हमरा पर विश्वास नहीं होय है। हाँ। तऽ चल तू देखिए अंगना में। अंगना में कथी होइ छै से? देख कथी होय है। साचे कहै छी रौ? ला तोहर कसम कहै छियौ। अरे सा चल तऽ देखै छी। ले चल। चल तऽ देखी तऽ कते निमन केस लगै हो। हमर केस के केला छुइ छियौ? हमरा जरे बियाह कर न, एकरा हे लाल रंग से सुन न कहै छियौ, पार्टी गिरा के एकरा लाल कऽ लिहे आ एकरा एना कऽ कऽ घुमा कऽ जेना कऽ दियही न तऽ हीरोइन जकाँ लगबी। दूर, हमरा नहीं करे के बियाह तिया, नहीं बने के हीरोइन। कोइला ने बियाह करबे? आइ काल्हि के कुमार ठेले मरि जाइ सबके बियाह। हमरा होय वाला छै ने तऽ कथी बियाह करबै? हाँ सही बात कहली। सही तोहर बात। जे मुँह कान होती ना ओहिमे तऽ सबटा चीज सब सदा। हाँ। ए गे माय गे। लाज शरम तनिको थकी छ नहीं तोरा हैं? अरे का कथू आ तू बतबै? जेना बैठल रहै छी छटिया के, तोरा विचार छौ कि नहि हैं? नहि नहि, ई सिक्का के हम बजा के बैठेलियै। बजा के बैठलियै। हाँ। तनिको विचार छौ कि नहि तोरा हैं? ए, दीदी के बारे में पूछलियै जे कथी दीदी के बियाह पास गेला। करबै कहि के पूछै तोरा कहै छलै। छलौ? हाँ, ए, हे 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 केना एगो के एगो के देने छै हे तऽ जमाइ पानिए छै ओना नहि मारै। जमाइ छै तऽ जमाइ जखन हबे ने हम एगो के देने छै तऽ ओकरा पेटे ने भरै छै। पेट नहि भरै ओकरा, ओ तऽ सौती एक नंबर के अपने है। हे। तोरा कहै के चिन्है छै कि नहि हमरा? ओकरा ओकरा हम कहाँ कुछ केलियै? कथी केला हम नहि सुनै छलियै। कथी सुनै छला? ए, किया सवाल ऐ। कथी कहै छलै कि हरियर केस के हम ओहि काते लाल कऽ देबै, ओहि हाँ काते तऽ पियर डिजाइन कऽ के देबै। डिजाइन के बात डिजाइन अपना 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 करै जे छै। केना सब गोटा एक पेट कऽ लेलकै। इएह सब करै लए तू आबै छह? हे तो कैला एना धक्का मारै छ? तू मारा ना। हे, इएह सब करै लए तू आबै छह? सनेस देबऽ लए आयल छलियै। सनेस कहलियै जे सनेस देबऽ आबै चाही। सनेस दिअ लए नहि आयल छलियै। बाबू, कहै छलै कथी कि अहाँ हमरा से बियाह कऽ लेब तऽ अहाँके दीदी के चट्टे तलाक दे देब। तऽ सौतीन एक नंबर के तू केना ओकर बात झूठ करै बाजै। छली हैं? तू गेली केना ओकर हम बात? कैला ओहि धक्कर से बियाह करबै? छजबो करतै। हे मुँह थोड़ देब, अभी कहै हाँ। छलै हम बड़ नीमन छी। तऽ मजाक करै छै रे, देखियौ देखियौ छै। मजाक को नहि बुझै एकर बात ई करै छी, मौगिया आदमी छै तऽ तऽ छरू मौगी ए, रहै छै, मौगिया ओते बात आदमी करै। कहबा तऽ बुझला। भागला कि नहि? भागलै कहब अपने मुने कहने भागि जाइ। नहि तऽ तू एक तरकारी कथी कोन ठकिया लग देल? ढकिया लग हम साग बेचायल छै। साग में भगत कदा आयल ह? कथी? साग बेचा भेल घर पर तऽ हमर कथी करै? ससुराल है तऽ नहि आबि सकै छी। ससुराल है तऽ तोरा बजेबा तबे भने। बचेबा तऽ बात तऽ करै। देखला बेटी के नहि सपना कऽ देब। ए। कखने जेतै ताला मारि कऽ सौतिन के हाँ, राखबै। तोरा राखिए। आ ओहि ठाम कुटि कऽ तब पंचायती करा हाँ, जा देब। राखिए, जा। हाँ रखे कहाँ बात करै छी। जा, निकाल। एक नंबर के निमन बात करू तऽ आँच लगे हे आँच। जा रे तऽ फेर बेजत सबसँ करे नीक ई बाप। भय खौ की एक नंबर के बाप दुलरी कही के देख दा। कथी कथी दुलरी रे कुत्ता ने मौगी हवा पहिले अपने पटबै छलै। भैया दाई हे कथी कहै बन छै छलै? मारब हम अखन के। पसंद करै छलियै। भागला के बियाह पसंद के कर। पहिने हम पसंद करै छलियै। भाग जो। तऽ एक नंबर के हे देह आ फेर बेचना कहि देते तऽ हमर छोरा के कुछ नहि कह। हे बन छै सुनला पहिले। हाँ घोर जे बेचारिया यार तो हमरा हमरा हाँ तऽ हे वो देखता देखता केना छड़पा हे बाह पर छड़पना हे। हाँ बेटा कहि दै छियै फेर। हाँ। बुझलह कि नहि? जा निकल। हम कहने कोनो नीक काज के काज है तऽ चलि जा। काम से जाइ छियै आया हमरा कन्या के जाइए तऽ नैहरा में अबै तऽ फिल्म देखै लए जे पठाबै छ है से ला शरम नहि होइए बेटी तोहर फिल्म कनिया देखऽ जाइ हम। कनिया तोहर से हटि के तू राखबह कि हाँ? हाँ तऽ तो कैला कहे नैहरा जाय? कैला कहे नैहरा जाय? नहीं आबत है, जा नहीं नहीं आबत। आबत है। नहीं आवत या जा ले तू अपना घर। चल। हम तऽ कथी कहै छियै ओकरा ला रे केहन झगड़ा लगबै छै हे। ओकरा ला भेजबो नहि करब। मौगिया है। नहि भेजै है, छोड़ि तऽ दऽ। राखि लिहे ना। राखि लेबै। दूगो धिया पुता हो से दऽ राखि दिहे। लेबै। धिया पुता तऽ ओकरे पोसि पालि लेबी। जा, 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 जा। राखी। जा। सबसँ बड़का एते घर में ई कनमुता जनमल है या झगड़ा लगेलकै या। फेर कहि दै छियै, घर बदला तऽ बुझि ले, चिन्है हे छै कि हमरा? वखिनते हम बुझला। घर वाली है तो ये दोसर छौरी मौगी पर नजर लगबी छै बच्चा ये बसुआ ये देख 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 केना छड़पै हे ये वो नाने करा से कहि दै छियै देखी के गे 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 गरा दाइना हमारा। गे माय गे माय गे तब ऊपर चढ़ के देखता मारबे करे। दाई आगे गे के हने बोंग मार एक भी ताकत चल गे गे टीप पकड़ के के रे बुढ़िया के मार देलकै ये बाबू। मारबे पोता कहीं के पकड़ के मार। हम सासुर अबै छी ये चंडलवा सँ डरे नहि अबैत रहै छी ये चंडलवा डरे नहि अबैत रहै छी नहि तऽ नहि तऽ ई बुढ़वा के बुढ़वा के तऽ हम एके बेर ने छोड़ा देबै याद ए हँ कहि दै छियै अखन हँ बुझलियै कहि दै छा कहानी तो बड़ सोधुआ छा जा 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 तऽ छोड़ दे हे कहानी ए मारो भी रखनी ते हमेरा ऐसे देब हम मारबो बेटा कहीं के ससुराल रहते तऽ एना साव साव ससुर जकाँ झाँव झाँव करते कुत्ता नाही जमाइ रहतै तऽ खौका के धिया पुता कहीं के केना जो ओकरे भोग में जइहे करकराइया है एक ढेरी बकरी रखने है हमरे घर वाली चरबै है और बसबै है आ ई जे है पिंगला के तऽ एक रति तऽ लुरि ना है घर वाली के बजा के काम करबैया बोंगहा बेटा एक नंबर के है आइ दिन से अबै ने थूक फेकला नहि अब।